जय मिथिला, जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? अहाँ सब जानै छियै जे हम अपन सासुरमे छी अभी आओर ननदके छी बियाह, तऽ वएह एक दिन पहिले हमरा सबके हल्दी मतलब मेहन्दी आओर सत्यनारायण भगवानके पूजा होइए रातिके। तऽ एहिठाम ठाँव भए रहल यऽ, सत्यनारायण भगवानके जे पूजा हैत। तऽ एहिठाम जे ठाँव कए कऽ एहिठाम अरिपन दए रहल यऽ हमर ननद। हिनके बहिन छथि, हिनके बड़की बहिनके शादी छियै, तऽ ननद छियै सब हमर। तऽ देख सकै छियै, एहिठाम खूब सुन्दरसँ अरिपन दए रहल यऽ सत्यनारायण भगवानके पूजाके। आओर अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब। आओर हमसब जे छै अङ्गनामे आब पूजा स्टार्ट हैत आओर हमसब द्वारपर मतलब जा रहल छी पण्डालमे हमरा सब मेहन्दी करैके लेल। ओहिठाम मेहन्दीके पूरा सूट तूट हैत, ओकर बाद डान्स तांस हैत। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करब आओर सब्सक्राइब करब। पूरा ब्लॉगमे बनल रहब। धन्यवाद। तऽ एहिठाम मेहन्दीके रस्म शुरू भए गेल यऽ आओर सब जे मेहन्दी लगा रहल यऽ आओर जे पूरा सब मिलके मेहन्दी लगा रहल यऽ। आओर बाँकी वॉइस आवाजमे इसलिए दए रहल छी किया तऽ गाना बाजि रहल रहए, तऽ ओहि लऽ कऽ हम वॉइस दए रहल छी। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब। आओर एहिठाम डांस भी हैत, तऽ डांसोके पूरा एन्जॉय लेब। ज्यादा तऽ हम नहि बाजि सकब, किया तऽ अभियो सासुरमे छी हम। एहिठामसँ हम वीडियो डालि रहल छी। तऽ अहाँ सब गोटा पूरा वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करब। आओर सत्यनारायण भगवानके पूजा भी हैत अङ्गनामे, ओहो सब सब वीडियो हैत, सब देखायब। तऽ अहाँ सब गोटा पूरा प्यार देबै ब्लॉगके। आओर देख सकै छियै, एहिठाम कतना लोग यऽ आओर बहुत सुन्दरसँ सारा कुछ। तऽ एहिठाम हम आओर हमर ननद सब आओर ई ननदोसि छी, तऽ साथमे डांस कए रहल छी हमसब। बहुत मोन लागि रहल यऽ, बहुत मजा आबि रहल रहए। तऽ बनल रहब पूरा आओर पूरा ब्लॉगके देखब। शादी सब वाला वीडियो हम डालब आओर सब ब्लॉगके अहाँ सब ज्यादासँ ज्यादा प्यार देबै। धन्यवाद। तऽ एहिठाम सत्यनारायण भगवानके पूजा स्टार्ट भए गेल यऽ आओर हमसब अङ्गना आबि गेल छी। सारा किछु भए गेल दुआरि पर का मेहन्दी सब आओर घरमे लड़कीके आनिके मेहन्दी लगायल जा रहल यऽ। ओहिठाम जे भेल डांस तांस भेल आओर सब अपन अपन सब मेहन्दी। एहिठाम कीर्तन भए रहल यऽ। पूजा मतलब भए गेल यऽ आओर कीर्तन भए रहल यऽ। कीर्तनके बाद आरती हैत, प्रसाद वितरण हैत, फेर भोज हैत। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब आओर पूरा मजा लेब कीर्तनके। बहुत सुन्दर सुन्दर कीर्तन भए रहल यऽ। सब गाँव समाजके छी, ससुर भैंसुर सब सब मिलके कीर्तन। हाथ में त्रिशूल, हाथ में त्रिशूल के सबके जगाबै छै के जगाबै छै बाबा। आरती भए गेल यऽ आओर एहिठाम प्रसाद वितरण हैत। अहाँ सब गोटा केहन लागल ई ब्लॉग? ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करब। आओर मेहन्दी आओर सत्यनारायण भगवानके पूजाके ब्लॉग छी। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटाके।